जय मिथिला, स्वागत कर रहल छी। एखन हमसब मधुबनी जिला के सौराठ में छी। जो सौराठ के हमसब बात करी तऽ ऐतिहासिक स्वर्णाक्षर में जे छै से सौराठ के लिखल जाइ छै। चूँकि एहि जगह पर में जे छै से गोटा मधेश्वर और सोमनाथ मंदिर सेहो छै, महादेव के मंदिर, और एहिठाम का एकटा सभागाछी के नाम से ही जे छै से विशेष प्रसिद्ध मानल जाइ छै। चूँकि एहि जगह पर में पहिने के समय में जे छै से वर और कन्या जे जिनकर विवाह के होइ छलनि या लड़का चाहे लड़की, हुनकर सबके एहिठमा सभा लागै छलै और एहि जगह पर जे छै से जिनका चाही, जेना वर पक्ष एहिठमा बैसल रहै छलखिन, कन्या पक्ष आबै छलखिन और हुनका जे पसंद पड़ै छलै हुनका संगे ओ विवाह के जे छै से विवाह के प्रस्ताव होइ छलै और विवाह होइ छलै। तऽ इतिहास के जे छै से स्वर्ण अक्षर में अहिना जे छै से ई सौराठ सभा गाछी बना कऽ ओकर पूजा कयल गेलै। आब कार्तिक महादेव के एहिठमा पूजा भऽ रहल छै और एहि पूजा मे एखन हमसब सामने देख रहल छियै। एखन हमसब मंच पर मे छी और एहि जगह पर मे जे छै से तमाम विद्वान सब जे छै से एहिठमा मंत्र ध्वनि कऽ रहल छथि और संग संग एहि जगह पर मे पूजा पाठ भऽ रहल छै। सामने से अहाँ सबके दृश्य एनाहे देखत। हमसब अगर बाहर के दृश्य देखबाक प्रयास करी तऽ बाहर मे जे छै से पूरा बाहर जे छै से भरल छै व्यक्ति सब। चूँकि अगर एकटा कोनो एकटा जे छै से गाम, एकटा गाम बुते संभव नहि छै एहि प्रकार से ई 1.25 करोड़ महादेव के पूजा, लेकिन एहिठमा जे छै से लगभग 166 67 गो पंडाल के खाँच बनायल छै और सब गाँव में व्यक्ति सब ओहि जगह पर छै और ओहि जगह पर सब जे छै से लगातार महादेव बना रहल छै और जे छै से बाहर अलग से जगह पर में पूजा सब भऽ रहल छै। अहाँ सबके नहि देखायत जे हमर सहभागी जे छै से बाहर के दृश्य देखेबाक अहाँ सबके प्रयास कर रहल छै। जे बाहर अगर हमसब मंच पर से देख रहल छी, ओहिमे सिर्फ और सिर्फ मोटा का देखा रहल छै। कते आदमी हम सामने अहाँ सबके चारू कात देख रहल छियै, जेना एक खाँचा बनल छै और ओहिमे पूरा महादेव बनि रहलखिन या संग संग पूजा भऽ रहल है। एहि जगह पर ई जे छै से जहिना इतिहास के स्वर्णाक्षर में सौराठ सभागाछी के नाम लिखल जाइ छै, तेना पुनः जे छै से ई एकटा ऐतिहासिक कार्य भऽ रहल छै और ई बहुत पैघ काज, चूँकि एहन प्रकार के जे छै से काज एहिसँ पहिने पूरा अथी मे नहि कतौ देखल गेलै। एहि प्रकार से एहिठमा जे छै से महापूजा भऽ रहल छै और हमसब एहिठमा जे छै से किछु व्यक्ति सब छथि, किछु कमेटी छथि, हुनका सबसँ हमसब जे छै पूजा समिति सब बातचीत सेहो करब। लेकिन ताहि सबसँ पहिने अपने सबके बता दी जे एहिठमा मानि लिअ जे पूजा भऽ रहल छै, एहिठमा जे छै से हजारो के संख्या मे, अंदाजा कर सकै छियै जे हजारो के संख्या मे जगह पर पंडित सब सेहो आयल छथिन पूजा करे के लेल और ओ हजार के संख्या मे एतऽ पंडित अभी सोचि सकै छियै, 167 गाम के एहिठमा महादेव बनि रहल छै और ओ तकरा बाद प्रत्येक गाम के जे पूजा भऽ रहल छै ओहिठमा कतेको पंडित जी सब लागल छथि महादेव बनेमे। ई सब स्क्रीन पर एनाही देखायल जायत और एहिठमा हमसब जे छै से बीच में छथि, हिनका सब से जे छै से हमसब बातचीत करबाक प्रयास करब। अचानक एहन प्रकार के विचार केना आयल और ई केना संभव भऽ रहल छै? चूँकि 1.25 करोड़ महादेव बहुत मायने राखै छथिन। जब 1 लाख 1,08,000 के अथी होइ छै, मानि लिअ संकल्पित कयल जाइ छै, ओतऽ आदमी के जमीन से आसमान सुझा जाइ छै, लेकिन एहिठमा 1.25 करोड़क बात छै। 1.25 करोड़क बात छै, ई बहुत बड़का बात छै और एहिमे जे छै चाहे सबके देखबाक प्रयास करब और हमसब जे छै से दुलक बातचीत करबाक प्रयास करब। मंच पर जखन एलै तऽ हमरा सबके पता चलल कि झारखंड से मिथिला मैथिली के प्रेमी सब सेहो एहि जगह पर मे उपस्थित छै और हुनका सबसे हम जे छै से दुलक बातचीत करबाक प्रयास करब, परिचय लेबाक प्रयास करब। सर, अहाँके शुभ नाम की भऽ गेलै? हमर नाम भेल डॉक्टर पुण्यनाथ झा और हम वर्तमान में झारखंड सरकार में आयुष डिपार्टमेंट के सिविल सर्जन से रिटायर भेलहुँ। आज हम सैदपुर में मिथिला मैथिल के हम वाइस प्रेसिडेंट सेहो छी। एहिठाम एकर नाम सुनि कऽ हम ओहिठाम से एतऽ एलहुँ जे हमरा मिथिला मे ई काज भऽ रहल अछि, एहिमे हम जाय भाग ली। एकटा ऐतिहासिक छियै कि पूर्वो मिथिला मैथिल के एहिठाम हमर विवाह जे भेल अछि से एही जगह पर से भेलै, सौराठे सभा से 1975 मे। हमरा बहुत जिज्ञासा भेल जे ओहि जगह पर ई चीज भऽ रहल अछि आ हम जाय, तेँ लऽ कऽ हम एहिमे भाग लै लए एलहुँ। एकर आगू जे हेतै से आओर बीचमे जे छै से छुटि गेल छलै आओर पुनः एकरा जागरण भऽ रहल छै। ई जगहके हमसब देखी आब हमरा सबके तऽ मानि लिअ रिटायर भेलाके बाद बहुत भेल, तेँ बहुत नीक लागि रहल अछि एहिठाम आबि कऽ आ नीक व्यवस्था देख रहल छियै, बहुत बढ़िआँ व्यवस्था। अहाँ सौराठ सभागाछी के 1975 ईस्वी से अहाँ कहलियै अहाँके विवाहे एहिठमा भेल रहै, तहिया से एहि जगह के अहाँ जानै छियै, तऽ एहिठमा मानि लिअ जे ओहि समय मे जहन अहाँ सब आयल छलियै तऽ की एहिठमका रौनक रहै छलै? की आज चूँकि पूरा अगर मानल जाए तऽ पूरा दुनिया में जे छै से सौराठ गाछी के नाम पर इतिहास है। ओहि समय में एहि जगह पर की केना छलै? ओहि समय में छलै जते मिथिला मैथिल के छलै ओकर विवाह के एकटा ई सभा रूप में छलै। और जे मैथिल सब जे छलाह जिनकर विवाह के लेल बहुत ही छलै, तऽ सब जे बरागत आ कन्यागत दुनू गोटे एहिठाम अबै छल। बरागत संगे बड़ो अबै छलखिन, बड़ो अपन अपन एहिठाम बैसल छथिन। सब एहिठाम जते गाछ देखै छियै सब गाछ में एक एक प्रगना के छलै, एहि गाछक प्रगना के जेना हमरा सब संग जे छै से एखन आयोजक आनंद झा जी छथि, हिनका संग हमसब बातचीत करबाक प्रयास करब। सर, सबसे पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल में। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत शुभकामना अहाँके। एहि दुआरे जे अहाँ मैथिली न्यूज लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छी, आइ मिथिला के बात भऽ रहल छै, मिथिला के हृदय स्थली सौराठ सभागाछी में। सौराठ जे कि एकटा प्रतीक छै, सांस्कृतिक प्रतीक छै, ई पूरा मिथिला के नहि वरन के विश्व के लेल। ई जे मान लिअ कार्तिक पूजा जे भऽ रहल छै और एहिमे जहाँ तक पता चलल हमरा सबके 1.25 करोड़ महादेव के पूजा, और ई तऽ मान लिअ कोनो सौराठ सिर्फ सौराठ गाम बुते संभव नहि छलै, तऽ अहाँ सब एकर की केना विचार विमर्श केने रहियै? देखियौ, सौराठ एकटा गाँव नहि छै। सौराठ हम पहिले कहलहुँ, सौराठ एकटा गाँव नहि छै, सौराठ एकटा प्रतीक छै। केकर प्रतीक छै? मिथिला के प्रतीक छै। एहि सौराठ सभा के धरती पर हजारों करोड़ों ब्राह्मण, ओहि समय के ब्राह्मण जे मुनि रहथिन, तप करथिन, योग करथिन और हुनका में शक्ति रहन, ओ ब्राह्मण के चरण धूलि पड़ल छै। और ओहि चरण धूलि पर अहाँ एखन बैसल छी, तऽ अहाँ सोचि सकै छियै जे एतऽ के माटि में कतेक ताकत हेतै। तऽ सौराठ के अहाँ गाम नहि कहियौ, सौराष्ट्र के नाम छै, एकटा राष्ट्र छै भारत में, एकटा अपना आप में मैथिली और मिथिला के पहचान दियाबऽ वाला एकटा प्रतीक चिन्ह छै, जे दुनिया के हमसब आइ बढ़िया से देखा रहल छियै और बता रहल छियै ओहि महादेव पूजा के माध्यम जे मिथिला के संस्कृति की छै, मिथिला के लोक केहन छै, कतेक डिसिप्लिन छै। अहाँ सामने देखियौ कतेक भीड़ छै, महिला छै, बच्चा छै, पुरुष छै, बूढ़ छै, लेकिन सब कतौ ककरो नहि देखे देबै अहाँ जे कोनो तरह अस्थिरता छै। एहि दुआरे जे ई मिथिला छै, एहिठाम के प्रथम जमाय महादेव बनल छथिन। महादेव के सौभाग्य छनि और ओ मिथिला के सौभाग्य छै जे प्रथम जमाय महादेव बनलखिन। और तत्पश्चात जखन आदि शक्ति सीता ओतऽ अवतरित भेलखिन तऽ पुनः विष्णु के जखन एतऽ आयला धरती पर, तऽ पुनः हुनका मिथिला में आबऽ पड़लनि। ओ मिथिला के धरती के छै और ओकर ई पहचान छै, प्रतीक छै। तऽ सौराठ के गाँव में कहि कऽ सौराष्ट्र कहियौ तऽ ज्यादा नीक रहतै। बिल्कुल, अहाँ सबके मान लिअ मन में एहन के कोन विचार आयल छलै जे 1.25 करोड़ महादेव के पूजा जे छै से एहिठमा कयल जाय? चूँकि सब जगह देखल ही जाइ छै जे 1.25 लाख तक के पूजा के संकल्प कयल जाइ छै, लेकिन एहिठमा 1.25 करोड़ के महादेव के संकल्प भेल में की एकर पाछू की रहस्य छै? देखियौ, 1.25 करोड़ के मतलब भेलै जे कम से कम 125, 150, 200, 400, 500 गाँव। आइ जे अहाँ ई देख रहल छी जनमानस, ई अपने आप उमड़ के एलै। ई सोशल मीडिया के थ्रू हमरा सब एहन अदना सन व्यक्ति आवाज उठा देलकै और ओकर बात मान के एतेक लोक चलि एलै। ई तऽ महादेव के एकटा विशेष कृपा छै। एहिमे कोनो मनुष्य के द्वारा कोनो सोचल समझल कोनो बात कहबै से बात नहि छै। लेकिन शुरुआत एकर हमसब 3 आदमी रही, हम रही, फिल्म डायरेक्टर मनोज झा रहथि और एकटा हमरे उम्र के मित्र छथि टिंकू बलौजा के। 3 आदमी के विचार एलै जे ई काज हेबाक चाही और भारत में से भारत के मानचित्र पर विश्व के परिधि में विश्व गुरु अगर बनऽ के छै, खाली भाषण देला से नहीं हेतै, नेता जकाँ धर्म के पुनर्स्थापना कार्य केला से हेतै। और वह कार्य हम सब करे के तरफ बढ़लियै और महादेव के हमरा सबके आशीर्वाद दऽ देला और हमरा सब संगे 309 भेलै, 981 भेलै और 81 के बाद कतेक भऽ गेलै से हमरा अखन नहि पता है और शायद हमरा जीवन में पतो नहि चलल। आइ ई जे संकल्प अहाँ सबके छलै से लगभग पूरा होइत सामने नजर आबि रहल यऽ, अहाँ सबके अपन मोन में केहन जे छै से अपना आपके भावना लागि रहल यऽ? लागि रहल है कि जे मिथिला समाज के लोक जे कहै छै, हम दिल्ली में रहैत रही जखन तऽ लोक कहै कि मिथिला समाज काकोर छै, तऽ हमरा बड़ा तकलीफ हुए जे मिथिला समाज काकोर नहि भऽ सकैया, एहनो भऽ सकैया। तऽ हमर विद्वान के धरती, याज्ञवल्क्य के धरती, मांडन के धरती, अयाची के धरती, वाचस्पति मिश्र के धरती, एक से एक योद्धा के धरती, राजा सलहेश के धरती, दीना भद्री के धरती, एक से एक महान आदमी गौतम अहिल्या के धरती। और मिथिला के सौभाग्य प्राप्त छै जे मिथिले में पाथर से मनुष्य बन जाइ छै ओ मिथिला के ई धरती के गुण छै। तऽ अहाँ सोचि सकै छियै जे मिथिला छै तऽ मिथिला के बात अपूर्व छै और यह अपूर्व आइ देखा रहल छै तऽ प्रसन्नता तऽ हेबे करत और हमरे नहि संपूर्ण मिथिला के प्रसन्नता भऽ रहल छै। संपूर्ण जो हम सब अगर देखी तऽ जहिना सौराठ सभा गाछी पहले ई जगह इतिहास के पन्ना में छलै तऽ आइ अहाँ सब ओकरा जे छै से पुनः स्वर्णाक्षर से लिखऽ वाला जे छै से प्रयास केलियै और ओ आइ सफल नजर आबै सौराठ सभा गाछी के नाम पहले से स्वर्ण अक्षर में छै, हम नहीं लिखलिए या हमरा सब बुते लिखलो नहीं हेतै, दू चारि जन्म जन्म पड़तै तैयो नहीं हेतै, ई कोनो बात नहीं भेलै। सौराठ अपना आप में स्वर्ण अक्षर में लिखल छै। हम सब ओहि पर जो धूल गर्दा पड़ि गेल छलैया ओहि पर धूल गर्दा पड़ि गेल छलैया, ओकरा हम सब कनि कपड़ा लऽ कऽ डस्ट के हटा देलियै, ओ साफ कऽ देलियै और सोना छलैया। जखने डस्ट हटेलियै, गंदगी ओहि पर जे गर्दा पड़ल छलै हटेलियै, ओ चमकऽ लगलै सूर्य के प्रकाश। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत शुभकामना एकटा मैथिल होइके नाते। हर हर महादेव, हर हर महादेव। एखन हमरा सब संग जे छै से अमित मैथिल छथि जे लगातार मिथिला राज्य निर्माणक लेल लगातार आवाज उठा रहल छथि और मिथिला के एहि सौराठ सभा एहन जगह पर जे छै से महादेव पूजा में इहो भाग लेलथि। हिनका सब बेसी ने दू लाइन बातचीत ई करबाक प्रयास करब। सबसे पहिले अनूप जी अहाँके बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आइ एहि जगह पर में ई जे 1.25 करोड़ महादेव के पूजा भऽ रहल छै, जे सौराठ सभा गाछी इतिहास के पन्ना में स्वर्णाक्षर में जेनाही लिखल जाइत रहे और एहि पर में ई काज में अहूँ आइ भाग लेलहुँ, केहन लागि रहल यऽ? देखियौ, सौराठ सभा गाछी मिथिला के हमेशा धरोहर रहलै यऽ और जहिया जहिया सभा गाछी जहिया जीवित रहे, जहिया सभा गाछी पर ताकत पूरा ताकत के साथ होइत रहे, तहिया मिथिला के ताकत सेहो रहे बढ़ल। सभा गाछी जहिया विलुप्त भेलै, जहिया सभा गाछी खत्म भेलै, मिथिला के ताकत खत्म भऽ गेलै। सभा गाछी से मिथिला के ताकत मिलै छलैया। सभा गाछी तय करै छलैया कि पटना के सीएम के बनतै, बिहार के सीएम के बनतै। और ई गाछी खत्म भेल और राजनीतिक रूप से हमर मिथिला के ताकत खत्म भऽ गेल, आर्थिक रूप से हम खत्म भऽ गेलहुँ, सब किछु हमर पतन के तरफ चलि गेल। तऽ हमरा सबके तऽ बड़ा खुशी के बात भऽ रहल है कि सभा गाछी आब पुराना समय में फेर से आबि रहल है। वएह जे हम जो सुनै छलियै कि लाख लोग इकट्ठा होइ छलैया, एतेक लोग इकट्ठा होइ छलैया, एगो पीपर के गाछ छै ओकर पत्ता झड़ि जाइ छलैया, आइ तऽ 10 लाख लोग एके बेर में इकट्ठा भऽ गेलैया, भऽ गेलै ने। बड़ा इतिहास सौराठ सभा गाछी अगर जिंदा भऽ गेलै कोनो दोसरे रूप में, लेकिन जिंदा भऽ गेलै और एतऽ अगर 10 लाख 15 लाख लोग इकट्ठा भऽ रहल छथिन तऽ निश्चित रूप से मिथिला के कल्याण हेतै, विश्व के कल्याण हेतै। यज्ञ से तऽ विश्व के कल्याण हेतै, संगे संगे मिथिला के सेहो कल्याण हेतै, चाहे आर्थिक रूपे हो, चाहे राजनीतिक रूपे हो, चाहे सामाजिक रूपे हो। और बहुत ही नीक और सब पूरा कमिटी के और समस्त मिथिलावासी धन्यवाद के पात्र छै जे ऐतिहासिक आयोजन केलथि है। बहुत बहुत धन्यवाद के पात्र छै, बड़ा नीक लागि रहल है। एकटा प्रश्न हमरा सबके मोन में, चूंकि सौराठ में एखन छी और एहि जगह के जो हाथ के जे एहिठमा विवाह वाला एकटा प्रस्ताव चलैत रहै छलैया से उठा भऽ गेलैया, तऽ ई मानि लिअ एहि पर में की एक विचार अगर कयल जाय तऽ ओ चीज हेबाक चाही या जेना बंद भऽ गेलै तऽ बंदे सही छै। सौराठ सभा जहिया से बंद भेलै तहिया से लोग इएह दिमाग लगेलकै जे केनाहिते ओकरा जीवित कयल जाय और समय के साथ चलऽ पड़ै छै। समय के साथ अहाँ बहुत चीज खत्म भऽ जाइ छै। आब लोग के पास समय नहि छै जे लोग बियाह करऽ लए एतऽ एतै। आब अहाँके ऑनलाइन जमाना भऽ गेलै, ऑनलाइन के सारी हम सब एगो गलती की केलियै कि जहिया नेट आयल रहै, इंटरनेट आयल रहै, तहिया हमरा सभा गाछी के नाम शादी.com छै, शादी.com के जगह पर सभा गाछी.com बना लेने रहितियै तऽ आइ शादी.com से ज्यादा मशहूर सभा गाछी.com होइ छै। तऽ गलती भऽ गेलै, लेकिन जरूरी नहि छै कि सभा गाछी के मतलब ई नहि छै कि आब पुराना जमाना में लोग लाख लोग इकट्ठा होइ छलखिन हेँ। तऽ एगो महादेव के पूजा के बहाने अगर इएह पूजा बार बार हर साल होइ तऽ सभा गाछी के वएह वैभव जे छै से वापस आबि जेतै। नहि बुझलियै? कोनो जरूरी तऽ ई नहि छै कि बियाहे लए एतऽ हो इकट्ठा लोग होथिन, कोनो बहाने धार्मिक रूपे सामाजिक रूपे लोग इकट्ठा हेथिन, लोग इकट्ठा भऽ रहल छथिन तऽ जरूरी नहि। हम बार बार कहि रहल छी जमाना बदलि गेलैया, तऽ हमरा किया ने किया लागि रहल है कि महादेव के साक्षात कृपा पड़लैया और हमसब इएह बहाने इकट्ठा भऽ रहल छी और भविष्य में इएह बहाने हमसब इकट्ठा होइ और इकट्ठा हेबै तऽ नीक किछु ने किछु नीक हेबे करतै। चलू, बहुत समय दैके लेल बहुत बहुत धन्यवाद, अपन कीमती समय दैके बहुत बहुत आभार अहाँके। हमरा सबसे जे छै से एहि बगल के बेनीपट्टी के जिला पार्षद जी छथि रणधीर झा जी, हिनका संग हमसब जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे मानि लिअ आइ जे ई आयोजन भेल छै से केहन। सबसे पहिल बात तऽ ई लागल जे अहाँके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनल में। बहुत बहुत आभार, धन्यवाद अहाँके और अहाँके पूरा टीम के, संगे संगे जे अहाँके दर्शक छथि हुनको बहुत आभार व्यक्त करै छियै। वीडियो देखैत शेयर करैत। आइ जे ई 1.25 करोड़ महादेव के पूजा भऽ रहल छै और एहि जगह पर में अहूँ उपस्थित छी, सबसे पहिले केहन लागि रहल है? स्वाभाविक छै, ई एकटा बहुत पैघ आयोजन छै और एतेक पैघ आयोजन जे कऽ रहल छथिन आयोजनकर्ता सब, हिनकर सबके महीनों से, मतलब करीब 6 महीना से ऊपर से के अधिक से मेहनत और ओहि मेहनत के जे छै से एखन एतऽ आबि कऽ जे छै से सफल भऽ रहल छै। और 1.25 करोड़ संजोग एहन छै जे 1.25 करोड़ महादेव करीब पौना घंटा पहिले पूरा सेहो भऽ गेलखिन। अब हमसब आगाँ बढ़ि रहल छी, 3 करोड़, 2.5 करोड़, 4 करोड़ छै और आशा करै छी जे अहिना हमसब आगो किछु ने किछु आयोजन करैत रही, जाहिसँ एतुका जे छै सद्भाव और सौहार्द सेहो बनल रहे। और ई पूजन जे छै से अहाँके राजोपचार पूजन भऽ रहल छै, तऽ मिथिला मे समृद्धि बढ़े, लोग राजा बने एतुका, एतुका लोग एतुका राजा बने और एतऽ बहुत समृद्धि आवे। हम तऽ हमरा इएह सबके मन में एकटा प्रश्न आबे, प्रश्न ई जे सौराठ सभागाछी के नाम से पहिने प्रसिद्ध रहे और एहिठमा जे छै से लाखों के संख्या में आबै छलखिन लोक सब, जैसे अपन मिथिला के ताकत जे छै से और सब आदमी से भेंट घाट होइ छलैया। लेकिन एखन आइ जे महादेव के पूजा भऽ रहल छै, ताहिमे हमरा सब ई देखल लगभग 117-18 गाँव के आदमी एहि जगह पर पहुंच चुकल और तकरा बादो माहौल माहौल जे छै से एतेक शांति छै। ई मानि लिअ एकटा जे छै से अगर कहू तऽ हमसब प्रशंसनीय बात छै। एहि पर मे की अहाँ कहऽ चाहबै? सबसे पहिल बात अहाँके हम कही जे ई एक पूर्व वाला बात छलै है। एकटा समय समय के बात होइ छै, परंपरा और समय जे छै। ओहि समय में जरूरत रहे कि सौराठ सभा में विवाह दान के माध्यम से मिले के। हालांकि में टेलीफोन के सुविधा नहीं रहे, मेल के सुविधा नहीं रहे। अच्छा, लग पास के गाँव छै, चिट्ठी के ओते ज्यादा जे छै से चलन नहीं रहे, कम शिक्षा रहे एहिठमा, तऽ लोग की कहै छलखिन जे एते तारीख से लऽ कऽ एते तारीख तक, आइ तिथि से लऽ कऽ आइ तिथि तक में सौराठ में सब गोटा जमा हो, किनकर बचिया है, किनकर बचवा है, हुनकर सबके विवाह दान के जे छै से बातचीत होइ छलै। तऽ ओहि टाइम जे छै से कनेक्टिविटी के ओतेक बढ़िया साधन नहि छलै। आब लोग दूर रहितो छथिन, शहरों में रहै छथिन, तऽ एतऽ कनेक्टिविटी के साधन भऽ गेलै। लोग आब टेलीफोन पर माध्यम से जिनको बात कऽ लै छथिन, अपन रिश्तेदारी में लड़का लड़की के विवाह के बात कऽ लै छथिन, तऽ ओहि तरीका से जुटान नहि भऽ पाबै छै। तऽ आब हमरा सबके एहने तरह के किछु आयोजन कऽ कऽ, स्वाभाविक छै, सौराठ सभा जे छै से एकटा मिथिला के धरोहर छै आ रहलै है, तऽ एहिठमा आब हमसब अन्य माध्यमे जे छै से एकटा जुटान कऽ सकै छी। तऽ ई एकटा हमर सबके जुटान के जे छै से सेहो बहुत बड़का अथी है। भाई, अहिना भीड़ जुटे छलै वैवाहिक काल में, आब एना जो भीड़ जुटलै 1.25 करोड़ महादेव के पूजा कऽ कऽ, तऽ एहन एहन तरीका के आयोजन के आवश्यकता छै जे मिथिला के हृदय स्थली कहऽ वाला सौराठ में। और अहाँ 117-18 गाँव किया कहि रहल छियै? एहिठमा हमरा बुझा रहल ये हजारों गाँव से लोग एलखिन है। 118 गाँव के कैंप एहिठमा महादेव बनाबे में सहभागिता लेलखिन है। गाँव एतऽ तऽ पूरा मिथिला से, हर जिला से लोग एलखिन है, तै ने लाखों लोग जे एहिठमा इकट्ठा छथिन। आ शांति एहि दुआरे छै जे एहिठमा लोग धार्मिक परिदृश्य से सौहार्द से एलै। बाबा धाम में करोड़ों लोग पहुंचे छथिन, तऽ केना शांति से सबटा भऽ जाइ छै। तऽ बुझलियौ, आइ देवघर जे छै से बैद्यनाथ धाम बुझियौ सौराठ में चलि चलि आयल छथिन, बिल्कुल। चलू, पूजा में जे छै से मानि लिअ हमरो सबके आबे के मौका भेटल। अहाँ अपन कीमती समय देलहुँ, एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत आभार, धन्यवाद।